नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा उपस्थित छी। आजुक किछु मुख्य खबर अपने सबके बताबी। प्रखंड के सुंदर विराजित पंचायत के फोकचाहा गाम में शनि दिन दोपहर करीब 2:30 बजे आगि लगवा से दूटा परिवारक घर सहित करीब 1 लाख रुपया के संपत्ति जरि के खाक भऽ गेल। आगि में भीखन सहनी तथा चलितर पाल के आवासीय तथा भूसा के घर जरि के राख भऽ गेल। आगि राखक ढेर सँ उठल चिंगारी सँ लागल गेल, एहन बात कहल जा रहल अछि। एहि अगलगी में अनाज, कपड़ा, फर्नीचर, जलावन, भूसा सहित अन्य सामान जरि गेल। ग्रामीणक तत्परता सँ भारी मशक्कत के बाद आगि पर काबू पायल जा सकल। अन्यथा एहनो भऽ सकै छल जे कतेक और घर जरि जैते। ग्रामीण के द्वारा पंपिंग सेट एवं चापा कल के पानि के सहारे आगि पर काबू पायल गेल। मुखिया विजय कुमार यादव अग्निपीड़ित परिवार सबसँ भेंट कऽ के हुनका सबके सांत्वना देलनि। ओ कहलनि कि पीड़ित परिवार के एहि आपदा के घड़ी में हर संभव मदद कयल जायत। जखन कि सीओ पंकज कुमार सिंह कहलनि जे राजस्व कर्मचारी सह प्रभारी सीआई राजनारायण के जांच के प्रतिवेदन सौंपे के निर्देश देल गेल अछि। जांच प्रतिवेदन प्राप्त भेला के बाद पीड़ित परिवार के सरकारी प्रावधान के तहत सहायता राशि उपलब्ध करवा देल जायत। ओतहिए अपहरण मामला के एकटा आरोपी गिरफ्तार भेल, एहन तरह के खबर सामने आयल अछि। प्रखंड के भेजा थाना के जानकी नगर गाम निवासी गंगाराम सदाय 37 वर्षीय के पुलिस गिरफ्तार कऽ लेलक। हुनकर गिरफ्तारी एसआई सह केस अनुसंधानक अरविंद कुमार तिवारी कयलनि। भेजा थानाध्यक्ष मनोज कुमार कहलनि जे एकटा नाबालिग लड़की के 2 बेर अपहरण होय के मामला में थाना में दर्ज दुनू एफआईआर में गंगाराम सदाय नामजद आरोपी छथि। धरायल आरोपी के शनि दिन न्यायिक हिरासत में भेज देल गेल अछि। ओतहि आगू के खबर अपने सबके बताबी। एते एकटा महत्वपूर्ण खबर अपने सबके देबऽ चाहब। लोकक लेल जानलेवा भऽ सकैत अछि ई सड़क। मधेपुर प्रखंड के बात गामक मुख्य मार्ग के स्थिति ई अपने सब देख सकै छी। एहि सड़क के हालत एखन बिल्कुल दयनीय बनल अछि। ई सड़क के पूरा हिस्सा में से करीब 300 फीट के एकटा हिस्सा ई गामक मुख्य मार्ग छियै और 300 फीट के एकटा हिस्सा तालाब के बिल्कुल समीप से तालाब के किनारा से गुजरैत अछि और एहि हिस्सा के सड़क के नीचा से माटिक कटाव भऽ गेल अछि। ओतहिए एक जगह पर 10 फीट के सड़क करीब टूटि के तालाब में समय सेहो गेल अछि। हालत ई अछि जे एखन ई 300 फीट के सड़क के जे हिस्सा छै, 10 फीट चौड़ाई के जे ई सड़क छै, ताहिमे से आधा सड़क माटि के ऊपर अछि और आधा हवा में झूलि रहल अछि। अगर कोनो भारी वाहन एहि दऽ के गुजरै छै तऽ ई सड़क के टूटनाइ निश्चित छै, संगे दुर्घटना होइके संभावना सेहो प्रबल अछि। वर्ष 2013-2014 में एहि सड़क के मरम्मति कार्य विधायक कोटासँ कयल गेल छल। 42,45,696 रुपया के लागतसँ एहि सड़क के मरम्मति काज कयल गेल अछि और एहि पथ के लंबाई 831.7 मीटर अछि, जाहिमे से करीब 300 फीट लंबाई के सड़क तालाब के किनारा में छै। तालाब के जेनाकि ग्रामीण सब कहलनि जे तालाब के किनारा साइड वॉल दए कऽ तकर बाद सड़क के निर्माण भेनाइ छलै, पर कोनो कारणसँ बस साइड वॉल के निर्माण नहि भऽ सकल, जाहि कारण धीरे धीरे मिट्टी के कटाव हुअ लागल। एहि वर्ष जे प्रलयंकारी बाढ़ि आयल छलै ताहिमे हालात एहन भऽ गेलै जे सड़क के ऊपर दऽ के पानि सेहो निकलऽ लागल और संगे संग सड़क के नीचा से मिट्टी के बहुत ज्यादा कटाव सेहो भऽ गेल। 10 फीट एहि चौड़ा सड़क में पहिले 3 बाय 3 फीट के एकटा हिस्सा टूटि के तालाब में समा गेल और जकर किछु दिन के बाद ओहि हिस्सा से आगू करीब 10 फीट के एकटा टुकड़ा एकटा वाहन के गुजरैत काल ओ टूटि के सेहो तालाब में गिर पड़ल अछि। राति के समय रोशनी के अभाव में दुर्घटना के शंका जे छै से काफी ज्यादा बढ़ि गेल अछि। लेकिन सबसँ पैघ गप ई अछि जे एखन तक एहि सड़क पर कोनो भी तरहके जे पहल कयल जेतै एकरा ठीक करैके लेल, चाहे एहिठमा जे दुर्घटनाके सम्भावना बनल छै तकरा रोकथामके लेल, से एखन तक बिल्कुल नहि कयल गेल अछि। लगातार क्षेत्रक जानकारीके संग अपने सबके समक्ष उपस्थित रहब। एखन के लेल हम हरिशंकर झा विदा चाहै छी। जँ खबर अपने सबके नीक लगैत हुए तऽ वीडियो के लाइक करी, शेयर करी, कोनो सुझाव हुए तऽ कमेंट बॉक्स में अवश्य लिखी। धन्यवाद।